सब गोटे परिचित छी हिनकासँ। संयोजक मैथिली परामर्शदात्री, साहित्य अकादमी, भारत सरकारसँ जुड़ल छथि। प्रॉक्टर छथि कोल्हान यूनिवर्सिटी, झारखंड मे रहै छथि सम्प्रति। मिथिला मैथिली के लेल अशोक अविचल जी के हम किछु महीना से हिनका हम फॉलो कऽ रहल छी और हम देखै छी जे एते ज्यादा डेवोटेड जे भऽ सकै छथि जे हमरा लगैए जे 24 घंटा मैथिली के लेल सोचैत रहै छथि अशोक अविचल जी। और कोनो भी मंच पर हिनका जेना दुर्वाक्षत परिवारसँ हम 2 बेर हमरा हिनकर सान्निध्य भेटल हन, हिनकर बात सुनैके मौका भेटल हन। हम हिनकर बहुत सारा वक्तव्य सोशल मीडिया पर सेहो सुनैत रहै छियै और एकटा मैथिली के प्रचार प्रसार के लेल जे अग्रणी छथि योद्धा हम कहबनि हिनका, जे बहुत ही इंग्लिश में एग्रेसिव कहै छै, एग्रेसिव रूप में आगू बढ़ि रहल छथि जे केना मिथिलाक्षर मैथिली जनगणना में मैथिली केना आगू बढ़े, ओहि सब में लागल रहै छथि। हम आग्रह करबनि श्री अशोक अविचल जी के जे आबथि और आजुक कार्यक्रम के मुख्य अतिथि छथि सेहो और अपन वक्तव्य दऽ कऽ हमरा सबके सान्निध्य प्रदान करब। श्री अशोक जी। धन्यवाद रंजनी जी। आवाज जा रहल अछि? जी। आवाज स्पष्ट अछि? जी, बहुत नीक छै। आदरणीय आजुक सभा के अध्यक्ष, मिथिला मैथिली के गौरव, जेएनयू में प्राध्यापक भाई डॉक्टर देवशंकर नवीन जी, एहि सब आजुक कार्यक्रमक सूत्रधार पंडित कौशल झा जी, वंदना जी, विद्यानंद ठाकुर जी, शिवता झा सोनी जी, प्रकाश जी नहीं छथि, सुनीत ठाकुर जी, शैलेंद्र झा जी, दुनू राजीव जी आर जे सब गोटे जुड़ल छी। एतबा कवि एकटा बड़ पैघ यज्ञ छै मिथिलाक्षर सेहो आ जनगणना में मैथिली सेहो। एकरा जाबे अपन हृदय के भाव से श्रद्धा समन्वित भ क एहि दिशा में काज नहीं कयल जेतै ताबे वांछित परिणाम संभव नहीं छै। हमरा अपनो नहीं बुझल छल जनगणना में मैथिली। जहन दिल्ली में पिछला प्रवास में छलहुँ, देवशंकर जी केदार जी सबके छोड़ि कऽ हम कहलियनि थोड़े काल में अबै छी, जाबे पुरस्कार हेतै तब अहाँ सब रुकू, ताबे हम पहुँच जायब। आ विजय बाबू छला, कार्यालय के उद्घाटन सेहो छलै, कौशल जी छला। हमरा नहि बुझल छल जे एतेक तत्परता से मिथिला संघ आ इम्हर दुर्वाक्षत मिशन, सुनीत ठाकुर जी, सब संस्था के लोक सब ओतऽ छला आ एतेक तत्परता से काज के आगू बढ़ेता। तो होइ छै इएह, एखन जनगणना आ मिथिलाक्षर दूटा विषय लऽ कऽ अपना सब चललहुँ हँ। पहिल पाठ हम जनगणना रखै छी, दोसर पाठ या मिथिलाक्षर या जेना जे हैत ओकर चर्चा करब। तऽ हमरा नहि ज्ञात छल जे एते रंग पकड़तै या एतेक वातावरण निर्माण। एहि दुआरे हम कहै छी जे सब गोटे देवशंकर जी छथि, प्रकाश जी छथि या और जे सब छी जिनका सबके गाम घर में नाटकक अनुभव हैत, ओ मोन पारियौ जे नाटक शुरू होइसँ आधा घंटा पहिने जे छै से ढोल हारमोनियम बाजब शुरू भऽ जाइ छै। ओ सुनि कऽ लाउड स्पीकर पर जहन ओ सुनै छलै तऽ लोक गाम पर सब विदा होइ छल जे आब शुरू भऽ गेलै, आब शुरू हेतै। यानी वातावरण निर्माण करऽ पड़ै छै। आ जो सब चीज के मिझर कऽ देबै, सबक अपन अपन भूमिका छै। जे ढोलक हारमोनियम बजा के वातावरण निर्माण करता वएह जे छै से अभिनय सेहो नहि करथिन आ वएह डायरेक्शन सेहो नहि करथिन। डायरेक्टरक भूमिका अपन छै, लेखकक भूमिका अपन छै, आ फेर जे अभिनय जे करता हुनकर भूमिका अपन छै, हारमोनियम ढोलक बजेथिन तिनको भूमिका छै। यानी सबहक जिम्मा किछु ने किछु काज छै आ सबके अपन अपन हिस्सा काज करऽ पड़तनि बिना कोनो दोषारोपण के। सबहक अपन अपन सामर्थ्य छै, किनको समय छनि, किनको बुद्धि छनि बेसी, मतलब किनको लग आंकड़ा बेसी छनि, किनको किन प्रस्तुति बेसी छनि, किनको संगठनक क्षमता बेसी छनि। आ ओहि सब किछु के समन्वयित जहन उपयोग हेतै मिथिला मैथिली के हित में तऽ स्वाभाविक छै आइ जाहि विषय लऽ कऽ हम सब एतऽ उपस्थित छी, दुनू विषय चाहे मिथिलाक्षर होय कि जनगणना में मैथिली होय, ओतऽ एकटा जे चाहै छियै या जे हेबाक चाही ततऽ तक हमसब पहुँच पेबै। किया तऽ जनगणना में दूटा चीज ध्यान देब आवश्यक है जे पिछला जनगणना जे छल ओ जे दशक छै ओहिमे बड्ड कम, मात्र 3.25% मात्र वृद्धि भेल। सबसँ कम वृद्धि जहियासँ जनगणना मैथिली दर्ज अछि सबसँ कम वृद्धि वएह अछि। आ सबसँ बेसी वृद्धि कहिया भेलै, जे दिस चर्चा भेल छल एहिसँ पहिने भेल चर्चा, ओ समय छलै जहन अहाँ 2003 में जे अष्टम अनुसूची में स्थान भेल, सब संस्था जागल छला, कोनो ने कोनो रूप में हुनकर सक्रियता छलनि जे कहुना अष्टम अनुसूची में मैथिली के स्थान भेटे। ओहि जागृति के परिणाम छलै जे सबसँ बेसी प्रायः 56.81% के छलांग छै, वृद्धि छै, जंप छै। ओहने छलांग के एखन आवश्यकता छै। ई अखन जे 2 महीना से 3 महीना से वातावरण निर्माण विविध संगठन कऽ रहल छथि, ई गप हम एहि दुआरे कहि रहल छी चूँकि हम झारखंड में छी, हम दिल्ली में सेहो कहने छलहुँ, एतऽ और एक डेग आगाँ बढ़लै। ओहि टाइम में कहने छलहुँ जे 10,000 पर्चा छपायल जायत। अखन कहि रहल छी रांची, हजारीबाग, डाल्टनगंज, नवीन जी के क्षेत्र रहलनि अछि, उम्हर रहल छथि, ओहि सब क्षेत्रक संस्था सब लगभग 20,000 पर्चा छापि कऽ बंटवारा केलनि अछि। सोशल मीडिया के अतिरिक्त छोट छोट, कोनो बड़ बेसी बात ओहिमे नहि लिखल छै, बस 10/162 2 लाइन के ऊपर में कोनो पंक्ति ओ कऽ कऽ सब आ व्यक्तिगत रूप से अपन अपन फोटो लगा के तऽ कहि रहल छथि। जमशेदपुर के सब संस्था सब अलग अलग रेडियो धूम के माध्यम से अलग अलग ओ जे वार्ड मेंबर जे एतऽ छथिन पार्षद सब, तिनका सबके लऽ कऽ जे सब जनगणना काज में लगता शिक्षक सब, हुनकर जे ट्रेनर सब छथिन, ओहिमे जे मैथिल सब छथिन, मैथिली भाषी सब, तिनका सभक संग बैसार कऽ कऽ एकटा प्रयास भऽ रहल छै। ई जहन जते वातावरण निर्माण हेतै तऽ हमरा लगैया ई कोनो बड्ड पैघ गप नहि भेलै। दोसर जे लक्ष्य के प्राप्त हेतै, कहै छी 8 करोड़ छी, 7 करोड़ छी, अखन तऽ 1 करोड़ 35, वास्तविकता अछि जे सरकारक दृष्टिमे 1 करोड़ 35 लाख छी। एकरा दूना केनाइ बड्ड बेसी मुश्किल नहि छै, किया तऽ एखने चर्चा भेल जे 1 करोड़ 1,22,000 दिल्ली, अपने अंदाज कऽ लियौ, दिल्ली, कलकत्ता, झारखंड, जो ई 3टा ठीकसँ जनगणना भऽ जाइ छै, एहि 3टामे जे सब संगठन, संगठन एहि दुआरे कहै छी जे हम दिल्लियोमे ई गप कहने छलहुँ, हजारियोबागमे ई गप कहलियै, बेतला पार्कमे सेहो ई गप कहलियै जे 10-12टा मीटिंग जनगणनासँ संदर्भित मे उपस्थित हेबाक अवसर भेटल अछि, ओ सबमे ई गप कहलियनि हँ जे सब किछु समेटऽ लागब तऽ भऽ सकैए किछु नहि समटाए। यानी कहल जाइ छै ने जे बेसी मुसहरमे मूस भागि जाइ छै, सब पकड़ै लए दौड़बै। एक एकटा अपन अपन कैचमेंट एरिया के देखियौ ने, अपन अपन कैचमेंट एरिया, हमर प्रभाव क्षेत्र कते दूर तक अछि, हमर संगठनक लोक कतऽ कतऽ छथि, हुनका सक्रिय करैके प्रयास करियौ, ओ कते से कते बेसी सक्रिय भऽ सकै छथि। तिनकर बाद जिनकर व्यक्तिगत प्रभाव आनो ठाम अछि, ओ भेलै, ओ सब ठाम नहि रहै छै। जाहि संस्थाक प्रभाव अपना जे बेसी विस्तृत अछि, स्वाभाविक छै ओतऽ बेसी विस्तृत काज हेतै, हुनकर प्रभाव बेसी बेसी ठाम हेतै। अपन अपन गाम, अपन अपन घर, अपन अपन टोल, अपन अपन मोहल्ला, जे ओतेक दूर के एकटा टारगेट कऽ लेबै तऽ लक्ष्यक प्राप्ति सहज भऽ जेतै आ सहजता पूर्वक हमसब ओतऽ तक पहुँच पायब। छै संगठनक काज एहि कारणे महत्वपूर्ण छै जे जहन वास्तवमे जमीन पर जेबै तऽ बहुत ठाम अहाँके एहन गप भेटत जे लोक मैथिली बजता, अहाँसँ मैथिलीएमे बजता, मुदा हुनका बुझल नहि छनि जे हम मैथिली बजै छियै। ओ कहता नहि हम तऽ मैथिली कहाँ बोलै छियै। किया तऽ भाषाके टोनके जे अन्तर छै आ जे राजनीतिक रूपसँ एकटा वातावरण बिहारोमे निर्मित भेलै, ओकर प्रभाव जे जतऽ छथि ततऽ कम सम छै, कमो बेस। अहाँके संगठनक लोक जहन ओतऽ जेबै तऽ तहु बातक उत्तर अहाँ लग चाही, किया जब अहाँ लग सब बातके प्रश्नक उत्तर नहि रहत, जेना शिक्षक सबके रहै छनि जे हमर लेक्चर पूरा हुअ दिअ तकर बाद कोनो प्रश्न रहि जाय तऽ पूछब, तऽ प्रश्नक उत्तर समाविष्ट रहक चाही। अहाँके अपने जहन फील्डमे जेबै ओहिसँ पहिने अपना आप तैयारी चाही जे कोन कोन प्रश्न उठि सकैत अछि, जतेक प्रकारक प्रश्न संभावित छै ओहि पर एकटा वर्कशॉप करियौ, अपना आपमे विचार करियौ, अपन कार्यकर्ताके ओकर प्रशिक्षण दियौ। अहाँ जेबै तऽ एकटा नक्शा, जे मिथिलाके एकटा नक्शा छै जे बेर बेर हम कहै छी जे एकैटा ऑथेंटिक नक्शा छै जॉर्ज अब्राहम ग्रियर्सनके, जकरा बाद कोनो सरकारी स्तर पर मान्य नक्शा नहि छै, भाषिक सर्वेक्षण छै। ओहि नक्शामे जतेक जिला छै ओहि क्षेत्रमे की कऽ सकै छी, कतेक कऽ सकै छी, कोना कऽ सकै छी आ कोन प्रकारे अहाँके वाणीमे ओ क्षमता हो। पक्षधर जकाँ, पक्षधर मिश्र जकाँ अहाँके वाणीमे ओ क्षमता हो जे अहाँ ई बात सिद्ध कऽ सकी, विश्वास दिया सकियन। ओ तथ्य जे छै तथ्य, मुदा जे झाँपल जकाँ छै, जे जाहि ऊपर में बहुत रास बहुत तरहक जकर हम चर्च नहीं करब, कै प्रकार के, चाहे राजनीतिक होए, चाहे अतीतक बहुत रास बात होए, या सामाजिक जे स्वरूप छै ताहि में कोनो बात होए, ओहि पर बहुत रास धूरा जमल छै। मुदा अहाँके विश्वास दिएबाक अछि, एहि तथ्य के ओतेक मजबूती से अहाँके राखक अछि जे भाषा क्षेत्रक होइ छै, ओ ने जातक होइ छै ने धर्मक होइ छै। ई जतेक बेसी ध्यान दिया सकबै, किया तऽ एहि बात के ध्यान राखल जाय, महत्वपूर्ण गप छै। जेना हमसब कवि सम्मेलन करै छी, बहुत ठाम देखबै जते कवि छथि तते श्रोता छथि, जएह कवि छथि सएह श्रोता छथि। तऽ जागल लोक 1,35,00,000 जे लिखेलियै हँ से के लिखेलियै? मैथिलीए भाषी लिखेलखिन हँ। जे ओही 1,35,00,000 में प्रचार करबै, ओही 1,35,00,000 में आपस में चर्चा करबै, तो संख्या कोना बढ़त? किया बिहारक एकटा उदाहरण दै छी, बिहार सरकार के बड चिंता भेलनि एहि बीच 1.5 साल पहिने जे ओ सब जे गव्य योजना छै ओहिमे दूध केना बढ़तै ताहि लेल खूब पशु लेबाक लेल ऋण देल गेलै, कर्जा देल गेलै। मुदा रिजल्ट एलै जे दूध नहि बढ़लै, दूधक उत्पादन नहि बढ़लै आ सरकार के हजारों करोड़, हजारों मतलब करोड़, कतेको करोड़ रुपया खर्च भऽ गेल। ओ बैंकर सबके बैसेलखिन, बैंकक मैनेजर सबके, जे आखिर की कारण छै जे एतेक रास पशु पर हम लोन देलियै, एतेक किसान के हम गाय देलियै, महींस देलियै, मुदा किया दूध नहि बढ़ि रहल है, जकर उत्पादन किया नहि बढ़ि रहल छै? एकटा बैंकर कहलकनि, मैनेजर छोट छिन मधेपुर में एकटा पंजाब नेशनल बैंकक मैनेजर, जे हम बाजऽ चाहै छी। ओ कहलखिन जे केना दूधक उत्पादन हेतै, गाय तऽ बाहर से एकोटा पशु कहाँ बढ़ि रहल छै, एतुका गाय एतऽ जा रहल छै, ओहिमे सब्सिडी भेट जाइ छै, फेर ई गाय एतऽ चलि गेलै, बिहारक गाय बिहारे मे रहि जाइ छै, तऽ दूध तऽ ओतबा ने हेतै, किया तऽ गाय एकोटा नहि बढ़ि रहल छै, महींस एकोटा नहि बढ़ि रहल छै, केवल बढ़ि रहल छै तऽ दूध नहि उत्पादन बढ़तै। यानी पशु बढ़बाक चाही। जहन पशु बढ़तै, आब बिहार सरकार निर्णय लेलकै जे सब्सिडी तखने देब जहन गाय या महींस अहाँ राज्यसँ बाहरसँ कीन कऽ, जे राज्यमे जहन गाय महींस बढ़तै तऽ दूध बढ़तै। तऽ कार्य जे एहि बातके वास्तविक रूपसँ देखऽ पड़त जे कोन जिला, कोन गाँव, कोन सब डिवीजन, कोन ठाम मैथिली लिखनिहारक संख्या कम छै। आ ओ हमर मैथिली भाषी जे मिथिला राज्यक चर्चा केलनि तऽ मिथिला राज्यक जे ओहो जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन के जे नक्शा छनि वएह आधार अछि। तऽ ओ जे चाहै छियै मिथिला राज्य, ओहिमे कतेक जिला छै आ ओहि जिलामे आंकड़ा की छै, ओतऽ कोना काज हेतै, ओतुका मुखिया, ओतुका जे जतुका जे छथि पार्षद छथि या मुखिया छथि या वार्ड मेंबर छथि, ओतऽ तक पहुँच कोना बनायब आ ओहिमे कोन संगठन सक्षम छी जे बनायब। किया तऽ लागल सब छथि अपना अपना स्तरसँ। दरभंगा एखन गेल छलहुँ, कएटा दुखद घटना भऽ गेलै, रामदेव बाबू नहि रहला, अमरजी नहि रहला, बहुत आघात मैथिलीके कए तरहक भेलै हँ। एखन गेल छलहुँ तऽ देखलियनि ओ बड पैघ प्रेस कॉन्फ्रेंस केने छलाह, स्कूले स्कूले कार्यक्रम चला रहल छलाह विद्यापति सेवा संस्थान दिससँ, 20-25 गोटे छलाह ओहिमे लागल, चाहे कमलकांत जी दिल्ली के सभा में सेहो छलाह, ओ सब सब छलाह लागल, बैजू जी, कमलकांत जी और कए गोटे, बहुत गोटे छलाह लागल। यानी अपना अपना स्तर से सब काज कर रहल छै। मुदा देखक छै जे काज हम कतऽ कऽ रहल छी, जतऽ पहिने से लिखल जा रहल छै, जतऽ लोक पहिने ही जागल छथि ओतहि हम जगेबाक प्रयास कऽ रहल छी, या जतऽ जतऽ आवश्यकता छै ततऽ तक हम पहुँच कोना बनायब। आ ओ पहुँच जब बनेबामे सफल रहबै तऽ निश्चित रूपसँ ई जे प्रश्न नंबर 10 आ उत्तर के 162 ई सार्थक हेतै। दुर्वाक्षत मिशन या और चूँकि डिजिटल प्लेटफॉर्म जे छै ई वातावरण निर्माण में बड्ड बेसी सहयोगी हेतै। एहि प्रकारक जतेक बेसी सेमिनार, संगोष्ठी छोट सँ छोट, पैघ सँ पैघ, लग में पास में कऽ सकी आ सब वर्गक लोक के ओहिमे सहभागिता, जेना आइ देखलहुँ सब संगठनक लोक छथि, बेसी संगठनक लोक छथि, एहि प्रकारसँ जँ सहभागिता बढ़ेबै तऽ एकर असर निश्चित रूपसँ पड़तै। किया तखन जते गोटे छी ओ सब गोटे केओ चुप रहै वाला नहि छियै। एखने कहलियै दिल्लीमे प्रभाव एहि दुआरे छै जे मैथिल सब मुखर भेला, एहिमे एतऽ सब मुखर लोक छी, सबके अपन अपन प्रतिभा अछि, एक गोटे नहि छियै, एक गोटे के क्षमता अछि जे अहाँ लाख लोक तक पहुँच सकै छी, ओ कतेक लोक तक पहुँच सकै छी, नव लोक लग पहुँच सकै छी, नव वर्ग तक पहुँच सकै छी जे अखन धरि जनगणनामे अपन मातृभाषा मैथिली या तऽ नहि लिखबै छथि या नहि लिखा पबै छथि। लिखा पबैके एहि दुआरे कहलहुँ जे जकर चर्चा भेल जे जनगणना करेनिहार जहन जाइ छथिन तऽ दूटा तीनटा क्वेश्चन खोजै छथिन, तऽ एक एक गोटे के जाबे ई रटा नहि देबै, एकेटा गप बेर बेर करैत बेर बेर करैत जे अहाँ घर आयत ओकरा कहियौ जे 10 नंबर में देखियौ मातृभाषा, ओहिमे लिखू 162, हमर 162 छी, से घरक एक गोटे के बुझल रहतै से नहि, घर में जते गोटे छथिन सबके बुझा के राखऽ पड़त, किया तऽ अहाँ ऑफिस में रहबै ताबे बीच में जनगणना करबाक लेल एतै, जे पुछबाक रहतै पूछि के चलि जेतै। तऽ घर में कनिया के बुझा के जाय के पड़त, धियापुता के बुझा के जाय पड़त जे सबहक खोलबा के जे 5टा सदस्य छियै तऽ 5 सदस्य खोलबा के 162 लिखऽ पड़तै। ओ जे कहि दे ठीक छै आपका लिख दिए, तऽ आपका लिख दिए नहि, 5 गोटे छी 5 गोटे 162 लिख दियौ। तऽ ई सब काज करऽ पड़तै। आ जाबत जनगणना में अहाँ संख्या छियै, आंकड़ा के समय छै, लोकतंत्र छै, एहिमे जँ लोक जतेक रहत, कहै जे पहिने जन के युग छलै, आइयो जने के युग छै, जे कबीला में जतेक लोक रहै छलै तकर महत्व छलै, आइयो अहाँके लगमे जतेक जाहि मुद्दाके लेल जतेक जन अछि, जतेक समर्थन अछि, ततेक सरकारके ओहि अनुरूप योजना बनेबाक लेल बाध्य करबाक क्षमता होइ छै। तऽ होइ छै संगठन, किया तऽ हमर ई बहुत ठाम देखबै ई गप होइ छै जे संस्थाके राजनीतिक नहि हेबाक चाही, हमर मत एहिसँ कनि विपरीत अछि। हमर मत अछि राजनीति करी या नहि करी, मुदा राजनीतिके प्रभावित करबाक जँ क्षमता नहि हैत तऽ अहाँके संस्थाके महत्व नहि रहत। राजनीतिके प्रभावित करक क्षमता अहाँके संस्थामे रहक चाही, चाहे जाहि रूपसँ रहै। हँ, राजनीतिक हथकंडा नहि बनू, सोझे सोझ अपन कन्हा नहि दऽ दियौ। अब जे उद्देश्यसँ संस्था बनलै ओकरा पूर्तिमे कखन के केना सहयोगी हैत आ कोना कयल जाय, ओहि दिस ध्यान रहक चाही। मुदा राजनीतिके प्रभावित करक क्षमता तऽ रहबाके चाही, किया तऽ प्रेशर ग्रुप जे छै, दबाव समूह जे होइ छै, ओकर लोकतंत्रमे अपन महत्व छै। अहाँ समाज लेल, संस्कृतिके लेल तखने किछु विशेष कऽ सकबै। ओ जे सलाइ जे मतलब जे बिया छीट रहल छी सब गोटे, हमरा विश्वास है जँ निरंतरतामे एहि पर ध्यान दैत रहबै, जिनकर जे क्षमता अछि ओहि अनुसार, तऽ एहि दिशामे काज आगाँ आगाँ बढ़तै, ई हमरा विश्वास अछि। आब थोड़ेक लिपि पर गप करऽ चाहब। बड़ नीक लागल कैलाश जी एखन संथाली के गप कयलनि। हम तऽ छी एतऽ, हम देख रहल छियै ओलचिकी लिपिके, खाली एतबा सुधार करब जे मान्यता भेटैके लेल ओ सब नहि परेशान छथि। साहित्य अकादमी होय कि यूपीएससी होय, हुनका सबके मान्यता भेट चुकल छनि। आ ओलचिकीय लिपि मे लिखल कोनो किताब के साहित्य अकादमी पुरस्कार भेटै छै या कोनो ठाम पुरस्कार भेटै छै, जे ओलचिकी में लिखल छै तकरे टा, जहन कि संथाली 5टा 6टा लिपि में लिखल जाइ छलै, अखनो लिखल जाइ छै, ओ विवाद अपना जगह छै। उड़िया में, बंगला में, देवनागरी में, रोमन में आ ओलचिकी में। आइ ओलचिकी लिखनिहारक संख्या खूब बेसी छै, भारी संख्या में। टाटा स्टीलक सहयोग से 108टा से बेसी सेंटर चलै छै, जाहिमे सर्टिफिकेट देल जाइ छै, परीक्षा होइ छै ओलचिकी सिखेबाक। आइ हजारो लोक लिखै छथि आ पढ़ै छथि, हुनका मान्यता भेट चुकल छै। 2003 में एके संगे मैथिली आ संथाली आ संविधानक आठम अनुसूची में सम्मिलित भेल छल। आ ताहि समय तक जेना अखन कहलथि कैलाश जी, जतऽ जते वक्ता छी सब गोटे, बेसी गोटे, सब गोटे सब नहि कहब, किया तऽ बहुत गोटे मैथिली जनै छथि से हम जनै छी। हम अपने स्नातक स्नातकोत्तरक परीक्षा सेहो मिथिलाक्षरे में देने छलहुँ अपना वर्गक, औरो हम जनै छी के सब जनै छी से सब गोटे नहि, मुदा किछु गोटे नहियो जनैत हेता, सम्भव छै, हमरा हमरा एकर जनतब नहि अछि। मुदा इएह स्थिति छलै 2003 में। अखन तक जे प्रोफेसर वर्ग छथिन या स्कूल में वर्ग में छथिन, ओ सब गोटे ओलचिकी के अनिवार्य करबाक पक्ष में अखनो नहि छथिन। ओ चलि रहल छै अपना अपना जगह जे अनिवार्य रूप से वएह कयल जाय। मुदा और जे छै साहित्य या सरकारक स्तर पर ओकरा मान्यता भेट चुकल छै। आ हमरा लगैया बहुत जल्दी जे छै से ओ आन सब लिपि के छोड़ि कऽ एकमात्र ओलचिकी रहि जेतै, आ हो भाषा के वारंक्षित लिपि रहि जेतै, जे बाद में बनल, जेना कहलनि पंडित रघुनाथ मुर्मू के बनायल लिपि छै। मिथिलाक्षर के जहां तक सवाल छै, निश्चित रूप से सब गोटे जनै छियै, एतऽ कहबाक आवश्यकता नहि जे जँ कोनो भाषाके अपन लिपि नहि छै, ओकर बड्ड दिन अस्तित्व नहि रहि सकै छै। एकटा समय एतै जहन ओ समाप्त भऽ जेतै, किया तऽ ओहि सब भाषाके अपन मौलिकता छै, मौलिक ध्वनि छै। आइ 26टा 52टा गप कऽ रहल छियै। जँ मिथिलाक्षरमे जँ स्वर देव एकटा अ के जे छै से 3टा स्वरूप छै, स्वरे छै तऽ 3 प्रकारक छै। ओहिपर खैर भाषा विज्ञानक विषय छै, एखन ई मंच नहि ओहिके लेल, ओहिपर गप नहि करब। मुदा बहुत रास शब्द छै, अहाँ माय लिखऽ चाहबै तऽ मिथिलाक्षरमे तऽ ध्वनि तकबै, मुदा अहाँ देवनागरीमे ध्वनि तकैत रहि जेबै, नहि भेटत। अपन संस्कृति, सर्व संस्कृतिके अपन ध्वनि छै, अपन भाषाके अपन ध्वनि होइ छै, जकर नीक जकाँ जे ओकर प्रकटीकरण छै, प्रस्तुतिकरण छै, ओ सम्भव छै अपन ही टा लिपिमे। परिस्थिति जेहन कोनो रहल होइ, ओ होइ छै। परिस्थितिमे बदलाव हरदम सम्भावित रहै छै, अहाँके ओहि अनुसार चलऽ पड़त। जहन लोकके भोजन भात भेटै छै तकर बाद लत्ता कपड़ा आ घरक बारेमे सोचै छै, आ तकरा बाद सम्मानक लेल सोचै छै, आ सम्मानक लेल अपन भाषा आ लिपि दुनू आवश्यक छै। आ एखन नीक वातावरण, हम निराशावादी लोक नहि छी, एहि दुआरे निराशावादी लोक नहि छी, एतऽ सब गोटे के अवस्था प्रायः देख रहल छी बेसी गोटे के 40 से ऊपर अछि, 40 से ऊपर अवस्था छी। 40 वर्ष 30 वर्ष पहिने जइयौ, ओहि समय के अपेक्षा औजका स्थिति देखियौ, अहाँके लागत जे मिथिलाक्षरक लेल बहुत गोटे बहुत स्तर पर प्रयासरत छथि, चाहे यूनिकोडक गप हुअ कि ओकर लिपि के जे फॉन्ट छै ओकर निर्माण हुअ। विनय जी फॉन्ट बनेने छलाह, मगर हमहूँ प्रयास केलहुँ जे किताब छपबाक लेल ओकर उपयोग भऽ सकै, नहि भऽ रहल छै। एहि बातके अखन प्रश्न आयल, बड़ा नीक गप लागल जे कैलाश जी कहलनि, किया तऽ एहने गप हमरा डॉक्टर लक्ष्मण झा बहुत पहिने लिपिके सम्बन्धमे कहने छलाह। हम छात्र छलहुँ, हुनकर स्नेह हुनकर आशीर्वाद हमरा प्राप्त छल। ओ कहने छलाह जे मिथिलाक्षरमे सहजीकरणक आवश्यकता छै, संयुक्ताक्षर, किया तऽ जहन प्रयोग बेसी होइ छै तऽ स्वाभाविक रूपसँ लिखै क्रममे सहजता अबैत जाइ छै बहुत तरह। जेना भवनाथ जी के गप मोन पड़ि रहल यऽ, 1860 ईस्वी से पहिने के जे बंगला छै आ मिथिलाक्षर छै तिरहुता, ओहिमे कोनो अंतर नहि छै, ओ सेम छै लगभग। मुदा 1860 के बाद जे बंगला छै, जे आइ जे किताब छपि रहल छै, ओहिमे बड्ड बेसी अंतर आबि गेलै हे। गोविंद झा पूरा विवरणीय दऽ देलनि हेँ गोविंद बाबू, जे केना केना कोन कोन जगह पर की की अंतर छै। तऽ भाषा वास्तवमे जहन अहाँ अपन लिपिके उपयोग करै छियै, लिपि उपयोगमे रहै छै, तऽ ओ ओहिमे सहजता अबैत जाइ छै, जे उपयोगक अनुरूप जे आवश्यक हेतै, आवश्यक ध्वनि रहतै, किछु जाइ छै किछु अबै छै, ओ चलैत रहै छै। जे आइ अंग्रेजी बेसी चलैत चलैत 2600 से कम 22 पर अबै लए छै, ओहिसँ आगाँ जेबै तऽ चॉम्स्की के जे ग्रामर छै ओ कहै छथिन जे पूरा दुनियाके एकेटा व्याकरण बनेबै, आ आब वोकेशनल जे सेंटेंस छै ओतऽसँ आगाँ शुरू करबै, एके रंग चलतै, यानी सम्पूर्ण भाषाके एकटा व्याकरण। किया तऽ ओकर अंग्रेजीके प्रयोग बड बेसी, मिथिलाक्षरके प्रयोग जे छै सांस्कृतिक रूपसँ थोड़ बहुत होइत रहलै, मुदा निश्चित रूपसँ ओकर प्रयोग समाप्त भेलासँ भाषाके विकास पर बड बेसी असरि पड़लै। आ तही कारण प्रायः हिंदी, जकरा विकासमे जड़िमे मैथिली छै, जकर प्रायः प्रारंभिक जतेक लेखक देखबै ओ कतौ ने कतौ विद्यापति से प्रेरित भऽ कऽ अपन भाषामे लिखब प्रारंभ केलनि, चाहे अवधिमे लिखथि या जतऽ लिखथि। ओ हिंदी मैथिलीके अपन बोली कहऽ लगलै। देखबै जनगणनामे कै साल हिंदीए संगे समाहित रहलै। ई बुझैत जे मैथिली हमरा से पुरान भाषा छै, हमरा से पहिने विकसित भाषा छै, ई स्थिति एलै। जहन कि मिथिला क्षेत्रमे हिंदीके नहि विरोध पहिने छलै नहि आइ छै। प्रायः प्रत्येक मैथिली लेखक हिंदियो लिखै छथि, हमहूँ सब लिखै छी। राष्ट्रभाषाके रूपमे हिंदीके विरोध कतौ मिथिला क्षेत्रमे नहि छै। मुदा हिंदीके प्रयास की केलकै तऽ राष्ट्रभाषा बनैके बदला ओ मातृभाषा बनैके प्रयास करल, आ ओ जे छै से नहि हिंदीके ओहिसँ फायदा भेलै आ नहि आ मैथिलीके तऽ अवघात भेबे केलै। आइ अवघातक जड़िमे की रहलै? लिपिके प्रयोग कम हैब। किया तऽ अहाँ जहन देखबै एखन, किया तऽ बहुत रास लगभग रिसर्च सोसाइटी से लऽ कऽ आ एतऽ से नेता लाखों कहि रहल छी हम, लाखक संख्यामे पांडुलिपि छै जकरा पढ़ल नहि गेलै अछि। तऽ चाहे दुर्वाक्षत मिशन के कौशल जी के नेतृत्व में हमरा नीक लगैया, पिछलो कार्यक्रम में हम कहने छलहुँ साहित्य अकादमी सेहो मिथिलाक्षर पर एकटा कार्यक्रम केने छल, तहूमे हम ई गप कहने छलहुँ जे उद्देश्य कतऽ 4 करोड़ लोक तक पहुँचबाक। एहिमे तऽ बहुत दूर्वाक्षर मिशन चाही, बहुत मिथिलाक्षर साक्षरता अभियान चाही, बहुत मिशन मिथिलाक्षर चाही, या और जे सब मिथिलाक्षर के लेल काज कऽ रहल छी। 4 करोड़ तक हमरा पहुँचेबाक अछि, ओतऽ तक सिखेबाक अछि, आ ओहि 4 करोड़ में से कम से कम 4 लाख एहन बनेबाक अछि जे मिथिलाक्षर लिखबे टा नहि करैत, पढ़ियो सकैत, यानी जकरा अहाँ साक्षर आ शिक्षित में बैठ सकै छी, जे मिथिलाक्षर में साक्षर छथि आ मिथिलाक्षर में शिक्षित छथि। आ शिक्षित हेबाक लेल आवश्यक हेतै जे फॉन्ट के निर्माण जे दिस चर्चा भेल छल, जाहिमे किताब छपतै, अभ्यासक लेल रहतै। जेना एखन फेसबुक पर लोक लिख लिख के दै छथिन, अभ्यास करै छथिन, देखबै अहाँ लोक जे लिख के दै छथिन तऽ लिखन लेखन के शैली में बहुत अक्षर के लिखबा में थोड़े थोड़े अंतर होइत चलै छै, बहुत गोटे के बहुत बहुत अंतर रहै छै। ओ जहन फॉन्ट आबि जेतै धीरे धीरे एकटा स्वरूप में आबि जेतै जे ओहने लिखबाक अछि, ओहने करबाक अछि, जेना देवनागरी के स्वरूप स्थिर भऽ चुकल छै। गाम घर में हमहूँ अहाँ लिखै छी तऽ बुझल अछि जे केना लिखब, मुदा मैथिली में कहबै हटा के लिखब कि सटा के लिखब, ई लिखब को लिखब, एखन तक ओ चलि रहल छै। आ मिथिलाक्षर में जे ओ बहुत गोटे ई गप हम एहि दुआरे कऽ रहल छी जे हमरा सब जते गोटे मिथिलाक्षर के लेल काज करै छथि प्रायः सब ठाम सम्पर्क अछि, सब गोटे से गप होइत अछि जे मिथिलाक्षरक जे कहि सकै छियै प्रबुद्ध वर्ग छथि, जिनका मिथिलाक्षरक पूर्ण ज्ञान छनि, ओ ने एहि सब संस्था से अभियान बनै छै, किया तऽ अभियानी लोक अलग होइ छथि जिनका में संगठनक क्षमता छनि। आ फेर एकटा बौद्धिक वर्ग होइ छै जे एकर इतिहास, संस्कृति, भूगोल, कोना स्क्रिप्ट हेतै, कोना टेढ़ हेतै, कोना संयुक्त बदलबै, कोना संयुक्त करबै, एहिमे केना किया अक्षर बदलि जाइ छै जे कारणे भ्रम उत्पन्न होइ छै, एहि पर की कऽ सकै छियै, एहि सब पर जे काज केनहार लोक छथि हुनको सबसँ गप होइत रहैया, चाहे शशि बाबू रहथि कि भवनाथ जी रहथि कि रमन झा रहथि। भारत सरकार जे कमिटी बनेने छलाह मिथिलाक्षरक लेल, ओहिमे जे सब लोक छलाह हुनको सबसँ गप होइया। तऽ होइ की छै, प्रयोगमे नहि रहला कारणे किछु गोटेके होइ छनि जे सबसँ पुरान जे अभिलेख छलै ओहिमे जेना लिखल गेलै ओहिसँ कनियो टस से मस नहि हेबाक चाही। हुनका लेल हमर हमर आग्रह अछि जे एकरा एहिमे कतहु अहंकारक प्रश्न नहि छै, ईगो के आगाँ नहि आबऽ दियौ। मिथिलाक्षर यानी अहाँके जे अभियान अछि, अहाँके जे लक्ष्य अछि ओ आगाँ रहऽ, आ हम की चाहै छियै से आगाँ जब भऽ जायत तऽ लक्ष्यमे कतहु ने कतहु बाधा आयत। 1860 तक जे मिथिलाक्षर आ बंगलाक्षर एकै जकाँ छलै, लगभग समान छलै। जे बंगला स्वीकार करैए जे मिथिला के देन छी ई लिपि, अहाँ बंगला से बहुत बेसी अलग होय के प्रयास क्या करै छी? आइ विद्यापति के की गोविंद दास के की ज्ञानदास बंगला बंगला बंगालक बंगाल सम्हारि के रखलक, ओतै से सिद्ध भेलै सुकुमार सेन छलाह या मतलब और जे सब छलाह रखाल दास, जे मतलब ई मैथिल कवि छथि, मुदा ओहि लिपि के बचा के रखलक। हमर विद्या, हमर सब कवि के, हमर सब साहित्यकार, हमर जे लिपि अछि तकरो बंगाल बचा के रखलक। प्रयोग करैत करैत ओ कनि सहजता पूर्वक आगाँ बढ़ि गेलै, हम ओतऽसँ पाछाँ छी। हम 1860 मिथिलाक्षर देख रहल छियै, बंगाल आइ 2021 मिथिलाक्षर छै। ओहिमे हम देख सकै छी जे कतऽ कोन बिना कम परिवर्तनके, जे ओकर स्वरूपके मूल आमूल चूल परिवर्तन नहि होइ, मौलिक रूपसँ बड बेसी दिक्कत नहि केने बिना कोन चीज भऽ सकै छै। किया तऽ एहि बातके ध्यान रखबै जे जो मिथिलांचलसँ जे बौद्धिक वर्गक पलायन भेलै ताहिमे एकटा बहुत पैघ वर्ग पूर्वोत्तरमे रहै छै, जे बंगाल असम सौंसे ओ बंगला तऽ बजै छिया मैथिल, मुदा ओ बंगला बजै छथि, बंगला बुझै छथिन। तऽ मिथिलाक्षरक माध्यमसँ बृहत्तर मिथिला तक मिथिला पहुँच भऽ रहल छै, ओतऽ तक हम पहुँच सकै छी। हम हमरा लग एखन चारू कातसँ जे एकटा डेटा आयल, हम अपने आश्चर्यचकित छी जे कोन प्रकारे कोन कोन रूपसँ मालदहसँ लऽ कऽ सम्पूर्ण बंगालके लगभग हमरा लगैए जे एकटा पैघ वर्ग छै जकर 60% हिस्सा मिथिलासँ बंगाल गेल छथि। तऽ हमरा एहि बात पर ध्यान देबाक अछि जे अति शुद्धताके फेरामे, जेना भाषाके अति शुद्धा शुद्धिके फेरामे हमसब बहुत किछु गलती कऽ चुकल छी, ओहने गलती लिपिकमे सेहो नहि करी। आ की सम्भव छै, की कंप्यूटर पर हम नीक जकाँ उतारि सकै छी, की हमरा लेल सहज भऽ सकै छै, तहू दिशामे एकटा ग्रुप बनत जे मिथिलाक्षर पर काज करै जाइ छथि, ताहिमे जे बेसी शिक्षित भऽ चुकल छथि, शिक्षक सब छथि, जे दोसरके लिखल सेहो पढ़ि लेबामे सक्षम छथि, पांडुलिपि पढ़बामे सेहो सक्षम छथि, से सब बैस कऽ एकटा एहि बात पर मंथन करथि। हमरा सबसँ जे सहयोग संभव लथि से करबाक लेल तत्पर छी। हमरा लगैए नवीनो जी एहिसँ पाछाँ नहि हटता, जहन जे आवश्यकता हेतै। आ एकटा एहन होइ जे हमरा सबके यूनिकोडो, जेना पिछला बैसारमे साहित्य अकादमी वलामे आयल छल जे शायद सीडेक सब तैयार कऽ लेलकै हँ, किछु पैसा कौड़ीके अभावमे ततेक बेसी पैसा नहि छै जे ओकरा दए कऽ ओकरा रिलीज नहि करवायल जा सकैए। एतेक पैघ संस्था सब, एते सब चीज, आ पता लागल जे 1.5-2 लाख की टका लगै छै आ ताहिमे ओकरा रिलीज करै छै, ओतेक पैघ काज नहि छै। जहिया एतऽ बैसल जे संस्थागत लोक सब छथि वएह सब जतेक गोटे छै सएह ठानि लेबै तहिये ओ रिलीज भऽ जेतै, ओहि लए ककरो अनकर काज नहि छै। तऽ मगर ओ जाबऽ नहि एतै आ जाबऽ कम्प्यूटर पर अहाँ किताब छपबाक लेल लिखबाक लेल नहि स्पष्टता पूर्वक एबै तब मिथिलाक्षर, हम व्यवहारिक गप कऽ रहल छी, ओकर सैद्धांतिक आओर गप पर नहि जायब। लिपिके इतिहास सब गोटेके बुझल अछि, पढ़ि लेबै तऽ ढेर रास चीज। अखन तऽ कहै छियै गूगल चाचा बहुत किछु रखै छथिन, ओहो रखने छथिन, गूगल चाचा लग बहुत किछु छै, बटन दबेबै भेट जायत। आ किताब जे छपल छै मिथिलाक्षर पर किताबो बहुत रास छै, एहिना मिथिला राज्यो पर बहुत रास किताब छै। मिथिला राज्यक विविध आयाम हमहूँ सम्पादन केने छी एतऽसँ, जाहिमे ओकर कानूनी आधार, सांस्कृतिक आधार, ऐतिहासिक आधार, ई सब सबटा छै मिथिला राज्यक विविध आयाम नामसँ। औरो बहुत रास बहुत गोटे बहुत तरहक किताब हमरा लगैए कम से कम 15-16 टा किताब मिथिला राज्य किया हेबाक चाही ताहि पर हमहूँ देखलियै अछि, जतऽ ततऽ छै। ई हम लक्ष्मण झा किताबक बाद कहै छी जे Mithila union republic, Mithila sovereign republic, the northern border, Mithila Mithila के किसान शिक्षक, एहि सब पर जे हुनकर छनि मिथिला किसान कएटा किताब छनि, आर्थिक स्थिति, मैथिली भाषा आ आर्थिक स्थिति, जे हुनकर जे किताब छनि 52 ईस्वी में छपल, तकर अलावा गप कऽ रहल छी जे बहुत रास किताब सब छै। बौद्धिक वर्ग अपन काज करैत रहता, आंकड़ा दैत रहता, पृष्ठभूमि तैयार करैत रहता, आ निश्चित रूपसँ क्लासिकल भाषा के सब क्षमता जे भाषा में छै ओकर पूर्ण आधार तकबा में नहि दिक्कत हेतै। अखन कतऽ आ कोन रूप में काज कयल जाय ई बड़ पैघ चुनौती छै जे कोना हम अपन नव पीढ़ी के अपना भाषा आ लिपि के प्रति सम्मानक अनुभव करा सकिए, जो घरे टा में नहीं अपन कार्यस्थलों पर मैथिली बजबा में, मैथिली लिपि के प्रचार में, प्रसार में, सिखबा में गौरवक अनुभव करे। किया तऽ हमरा में ओ क्षमता अछि जे हम अपन लिपि के संगे संगे अनकर लिपि, चाहे 2टा लिपि, 4टा लिपि, 5टा लिपि हम सेहो सीख सकै छी। सब मैथिली भाषी प्रायः 3टा 4टा भाषा के ज्ञाता होइते छथि, लिखनारो बहुत छथि जे 2टा 3टा कम से कम 3टा भाषा जननिहार तऽ बहुत लोक छथि, चाहे मैथिली हिंदी संस्कृत, मैथिली हिंदी अंग्रेजी, मैथिली संस्कृत अंग्रेजी, ओकर अलावा बंगला उड़िया जे सहयोगी भाषा के छै भोजपुरी, ई जननिहार औरो बहुत गोटे छथि जिनका छथि। ई क्षमता हम अपने लिपि सिखबामे नहि कऽ सकी, ई दुर्भाग्यक विषय। मगर ओतबा गप छै जे अपन my पर जाबऽ गौरव नहि हैत, जहन सोच विचार कर लेबै my के बोली बानी पर, my के सुंदरता पर, my के खान पीन पर, my के बाजब भूकब पर, तऽ फेर आगाँ काज दुरूह भऽ जेतै। My पर कोनो विचार नहि, my के भाषा पर कोनो विचार नहि, my के लिपि पर कोनो विचार नहि, ओ हमर कर्तव्य छै, ओ हमर पीढ़ी दर पीढ़ी ऊपरसँ जे आयल छै अगिला पीढ़ी तक पहुँचेबाक छै, तऽ नहि पहुँचबै छियै ओहि लिपिके, ओहि भाषाके, तऽ ओ जँ कतहु हमरा कते हमरा विश्वास छै नहि विश्वास छै से नहि कहब, मुदा जाहि संस्कृतिके हमसब रिप्रेजेंटेटिव छी, ओकरा जुड़ल छी, जाहिपर गर्व करै छी, ओ संस्कृति तऽ मानै छै ई बड़का पाप छै। आ जे कहै छथि हमरा हिन्दी नहि अबैया, हुनका देखक चाही जे हुनकर कम दोख, हुनकर पछिला पीढ़ीके बेसी दोख जे हुनका तक अपन बात नहि पहुँचा सकलखिन, अपन मातृभाषा अपन भाषा अगिला पीढ़ी तक नहि गेलै, तऽ ओहिसँ अगिला पीढ़ी कोना जेतै? ई एहि दुआरे आवश्यक जे 234 टा भाषा, 234 टा भाषा अगिला 50 वर्षमे विनष्ट होयवला छै। ओहि सूचीके कनि देख लै जेबै तऽ आँखि खुजत, तहन ध्यान आयत जे लिपि कते महत्वपूर्ण छै। 2500 बोली जे विनष्ट हेबाक कगार पर छै पूरा विश्वमे, आ 234 टा भाषा, ओहिमे मैथिलियो तऽ नहि अछि, कनि देख लेबै, किया तऽ नहि अछि एकर विश्वास हमरा तऽ नहि यऽ। अहूँ सब जे अपना आँखिए देख लेबै तऽ जड़िमे इएह चीज भेटत जे पछिला पीढ़ीसँ अगिला पीढ़ी ओ केना ट्रांसमिट हेतै, आ जँ नहि हेतै, अगिला पीढ़ी तक हस्तांतरित नहि हेतै, नहि पहुँच पेतै, हमसब शब्द शैली आ लिपि पर ध्यान नहि देबै तऽ कतौ नहि कतौ पछुआ जेबै आ लोकतंत्रमे तऽ निश्चित रूपसँ पछुआ जेबै। भाषा संस्कृतिके जँ अवघात हेतै तऽ जे पीढ़ी अपनाके सजग बुझै छियै अपना, किया तऽ ई ध्यान राखब, इतिहास जे छै से सक्षम लोकक इतिहास होइ छै। इतिहास राजाके होइ छै, जमींदारक होइ छै, प्रबुद्ध वर्गक होइ छै, इंजीनियर, डॉक्टर, प्रोफेसर, राजनेताके होइ छै, जे नेतृत्व करै छियै तकर होइ छै जे अहाँ की केलियै। अहाँके समयमे जनगणना भेलै 2021, अहाँ की केलियै? अहाँके समयमे मिथिलाक्षरक की स्थिति छलै, अहाँ की केलियै? अहाँके दोषी ठहरायत इतिहास। अपना के दोष मुक्त कोना करब से सोचू। आ कतऽ तक एहि बात पर मिथिलाक्षर में साक्षरता प्रतिशत बढ़ल छै, शिक्षित लोकक जगह छै, सब वर्गक लोक जागल छथि। जेना राजीव जी के देख के बस लाइन हम अपन कंक्लूड करै छी। राजीव जी के देख के यात्री जी गप बेर बेर मोन पड़ैया, हुनकर पाग देखलियनि, हुनकर कुर्ता देखलियनि, तऽ यात्री जी कहलखिन जे रही जखन जतय जे सिंहे ततय कहाबी, आ अंतिम विनय दयालु बस आब एकटा जे ई पाग विश्व भरि में सबकेर माथ पर हो। तऽ ई पाग विश्व भरि में सबकेर माथ हो, ई पाग भाषाक पाग छै, लिपि के पाग छै, आ एकरा सबक माध्यम बनत जनगणना में मैथिली। हमरा एतऽ बजेलहुँ दुर्वाक्षत मिशन अभियान जे जनगणना में मैथिलीक अभियान के एकटा क्रम देबा में लागल छथि अखिल भारतीय मिथिला संघ, संपर्क, विद्यापति सेवा संस्थान, अंतर्राष्ट्रीय मैथिली परिषद, आ जे कोनो संस्था जकरा हमरा बारे में नहि जनतब अछि, सब एकरा आगाँ बढ़ेता, ई विश्वास अछि। ई जे बिया रोपि रहल छी, दुर्वाक्षत नामे अछि दुर्वाक्षत, ई दुर्वाक्षत कल्याणकारी दुर्वाक्षत छै, ओ सम्पूर्ण समाज आ व्यक्ति कल्याणक दुर्वाक्षत छै। ई आगाँ बढ़तै आ ई अभियान लतरतै, चतरतै, फुलेतै, फोदेतै। सब गोटे के नमस्कार। जी बहुत बहुत धन्यवाद।